ससुरार जा रहल छी तै दुआरे अगरा रहल छी। ससुरार जा रहल छी तै दुआरे अगरा रहल छी। अरे ससुर हम जेबै आइ कनिया के लेबै आइ आ ससुर जी के करबै प्रणाम नाम नाम। ससुरार जा रहल छी तै दुआरे अगरा रहल छी। ससुरार जा रहल छी तै दुआरे अगरा रहल छी। यस सारू जी, ओ सारू जी आइ तो बड खुश नसीब आइ तक देख रहल की बात है ये सासू के बात नहीं है। ए ए ए ए आयो हां सारो ओ सारू आगे त कनिया बटिया ताकै छै उ त ताकते छै नहीं। हां हमर सैया घर एतै ओ राम जी, हमर सैया घर एतै ओ राम जी। सैया त सैया एतै संगे बहनैया एतै, सैया त सैया एतै संगे बहनैया एतै, खुशी सहाय झूमबै ओ राम जी। खुशी सैया घर एतै ओ राम जी, खुशी सहाय झूमबै ओ राम जी। आई पिया घर एतै ओ राम जी। कते मोह लागि रहलै ना काइ दुनू कोइ के दुल्हा। देखा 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 आगे गे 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 दुनू छोरी अपन ससुराल छोड़ के आ एता जे है खूब नाच गाबि रहल है। की बात है गे, कथी के खुशी में नाच गाबि रहल अगर तू सुनबा त तू खुशी से नाच लगबा, तू खुशी से नाच लगबा। कथी के खुशी है, कथी के खुशी ना बाबू पहले नाच ला त कहै जा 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 आगे इंदिरा आवास वाला पाई एले हन की हैं आ शौचालय वाला 14,000 रुपया एले हन जा मुंह में त कथी के खुशी में नाच रहल छै। बुझू ना, बुझू ना तो बुझियो हम की बुझबै, खुशी तू मना रहल छै त हम की जाने गेलियै जे कथी के खुशी है। बाबू एहन खुशी के बात छै कि कहबो ना त झूमऽ लगबा तू तू जमीन छोड़ के उड़ा लगबा आसमान में। जा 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 गे कोन खुशी के बात है सुनबौ तब ना। अच्छा ठीक से कह कि मने मन में जे लड्डू फड़ रहल हन तू तो है कही तू ना हमरा लाज होय, हमरा लाज होय हम केना कहबै हम बाबू के, तू कह हम बाबू के केना जा जा हमर से आय अबै छी तो कही ना हम कहिए कहै छी के कथी के गुनधुन गुनधुन कर रहल छै। बाबू बाबू कहै छी कहै छी बात बात खुशी के बात इहा छै कि आइ तोहर मेहमान आबै वाला छ। ओ मेहमान आबै वाला है त तू खुशी छी, लेकिन उ मोटकी कथी ला खुश है हैं दीदी कहि ना दहिया कहि ना कहि दे तोहर दुल्हा तू कहबी नहीं कि हमरा लाज होय। हां हां लाज के धोआ जा बाबू जा कह ना हैं बात एहन छी ना कि छोटका मेहमान आबै छथिन ना तोहर जमाय। हां हां त हुनका संगे संगे ना जेठको आबै छी। ओ यानी हमर दुनू मेहमान आ रहल छथुन तें दुआरे तू सब उमक रहले हन नहीं हैं आ खुशी से झूम रहले हन गा रहले हन गीत। बाबू ओमे कथी है तोरा नहीं खुशी होय छो? हां देखै छो लोग के धी दामाद आबै छै त सास ससुर खुशी से उछलैत रहै छै। और नहीं त की आ तोरा टेंशन किया भ गेलो बाबू? टेंशन केना नहीं होत, टेंशन केना नहीं होत हैं? होली सन के दिन में जे है दुनू दामाद के हम बजली शौक से, जो होली में निक जका जे है एथिन दुनू नेमहान खेथिन खेथिन पीथिन आ निक जका होली खेलतथिन, आ से दुनू या के जे है पी खा के ततेक नहीं झगड़ा झाँटी केलकै, ततेक नहीं जे गुहा गिंजन केलकै जे घिना के छोड़ि देलक। पूरा गाँव घर के लोग हमरा थू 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 केलक। सुना ना धी दामाद ने घिनबैत रहै छै सासुर अबै छै। नहीं हंसी मजाक कनी नहीं करती करो। होली के दिन रहे खाने पीने रहे ना तें दुनू जे नेमहाने में भऽ गेलै झगड़ा ना, दुनू सारू भाई से उठा बजाम कऽ लेलकै। हां त उ सब अपन अपन बात बिसरि गेल छथिन। हां अपन अपन बात बिसरि के दुनू साथे अबै छथिन। होली के दिन रहे खाने पीने रहे तखन में झगड़ा। उ सब बात छोड़, उ सब बात छोड़। हले बाबू कथी है? आलू सोयाबीन हौ का एकर तरकारी बना ले, भात बना ली है। बाबू एतबा जानला के बाद आलू सोयाबीन कहै छौ बनावेला कि दुनू जमाई आबि रहल छौ? त ओइ में हम की करियौ, ओइ में हम की करियौ? ओइ में की करबो? हां हमें तो फटाक से बाजार जा चौक पर, हां ओतऽ से मछली किन के लायब 1.5-2 किलो। आ नहीं होतै ना त खाली लेग पीस वाला ना मुर्गे ल लियो, सेहो खा लै छै। सेहो खा लै छै। ठीक है ठीक है ठीक है। अबै छियौ मछली नेने। अच्छा ठीक छै बाबू, जल्दी जा, जल्दी जल्दी अभी। हां बाबूजी गोर लगै छियन। ओ नेमहान, अरे छोटका लेमहान कहाँ गेलै? छोटका लेमहान कहाँ गेलै? सारू छियौ। हां गोर लागै छी। देखियौ ये आगे से गोर लागल जाइ, पिछाड़ी से एगो अगाड़ी से। रे यहाँ अगाड़ी से लगती है ना? वाह पिछाड़ी ये से भेलै ना। बुझियौ गे दीदी, गे दीदी दोनों को एक दूल्हा एक रंग के कपड़ा पहन के अलखुन। हां गे हमरो से बुझाइए। जा देखा हाथ ये किया लजाइ छी? लजाइ छी किया? हमरा से किया घोग तानने छी? तोरी बहिनी लजाइ कनि घोग उगाड़ू ना। नहीं हमरा लाज होइए। उगाड़ू कनि ना। ये किया ये किया लजाइ छी? ओते दिन के बाद जेल हम तो लाज नहीं लगता है। तोरी बहिनी कोनो हम भैंसुर लगाब आय से घोग तानने छी। ये घारू घारू ना, घारू ना, उघारू ना, उघारू ना, उघारू ना। मुंह देखा, मुंह देखा। मुंह व्याकुल भेल छी अहाँ का मुंह देखै के खातिर। अरे हां दे सौस के धो लेलिए है। नेमहान अहाँ केहन छी? अपना परिवार लग जाउ ना, जाउ। छेरा जीजा कहीं के छोड़ जाके दीदी के धर के हमरा के धरल छी। हां अरे अहाँ बहिन के त रोज धैते रहै छी। अच्छा लेकिन एक बेर सालियो के धलबै त की भ गेल? हमरा कन्या के साड़ी धोलल। हां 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 कन्या ए ए ए सारू सारू छोड़ो हमरा कन्या के क्या धरुआ? अच्छा जाओ जाओ नेमहान जाओ। हां तू अत छी ना? तो कत छले सरदुआ? हां बुझा हमरा बहिन के पाछू त तू शुरुए से लागल छी। गे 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 जीजा बड नीक लागै छौ, बड हम खट्टा लागै छौ। एहन कोनो बात नहीं छै। केना नहीं छै कोनो बात? नहीं छै कोनो बात एहन कहि। हैं कहलिए कहलिए मार अखने अखने मार कहलिए। बाप रे बाप ए छ अखने यहाँ के सामने में घर माथा भ गेलै सबे। तू त की करै छ? जा न मार तोरा पता नहीं जे हमर से कौन है। ओत चलबे कर बाबू, बाबू जा न तो माछ लगा आबे। तोरा इहो ने पता जे हमर घर वाला कौन है गे? आय क्या गोलमाल क के जे खिचड़ी बका दे। बात एहन छै ने बाबू के एके रंग के हम दुनू बहिन साड़ी पहिनने छियै, उमर से नेमहानो दुनू एके रंग के पहिन के चलि एलैया। बाप रे बाप, मिस्टेक कपार फोड़ के बीच में मर जा। नहीं नहीं या कथी ले जन्म तो गे? ओला जन्म लियो या दिन देखे खातिर। ठीक छै जा न तो हाथ से जे घर माछा भजो। अरे खिचड़ी किया पैक रहल है? खिचड़ी किया पैक रहल है? अहाँ सब कहै छी कुर्सी दे धो देन छै दुनू आदमी के लागल त ल के बैठने होई। हां अरे बैठुआ लागल बैठ जतै तो जा ने बाबू बैठ जा के फेटा आ जाय एक दोसरा में। आइ ले दोसरा के तो जा ना जाइ छी हम। हां बाप रे बाप हद करै है ई सब, हद करै। ठीक छै अहाँ बैसू, पानि ल के आबै छी की? किया सारू क्या हुआ सारू कर हमरा बहु से हट के रहू मरबै आयो साइर लगते त साइर नहीं किया ना खतर आबै नहीं हट के रहो। लिया ये लिया पानी पी लिया। या देखियो, या देखियो अहाँ का बहू के, बहू के देखियो हमरा नहीं हमरा लग अहाँ का बहू तू अपना साइला जो ना केना भ जाइ छै कखनो कखनो। लिया पानी पियो ले ले। अहाँ त जेठ साउस लगबै कथी ला चल जाइ छी? जाइ नै छियै चला जाइ छी। बुझा चला जाइ है। अहाँ सैयो के नहीं चिन्है छियै? चिन्है छियै। अब अहीं के ना हमरा बहिन के भर भजा के धने ने रही, हमरा नहीं चिन्हलियै की? मिस्टेक भ गेल छलै। हमरो अहिना मिस्टेक भ जाइ छै, लम्हर के ध लै छी। हमरा कथी छै से जीजा लग जाइ छी? कुछो नहीं। बात बात के खट्टा लाग छौ, ई मीठ लाग छौ। नहीं नहीं एहन कोनो बात नहीं छै। जीजा लग जाइ छी बार बार से जाइ छी हम। ओ कनि कनि चला जाइ के पता नहीं चले कखनी कखनी जाइ छियै। अरे बाबा पोखरी के हो है, अरे बाबा पोखरी के छै राहु मछरिया आई खेतै पहुना, आई खेतै पहुना। दिल्ली बम्बई छोड़ू राजा मिथिले में रहुना, दिल्ली बम्बई छोड़ू राजा मिथिले में रहुना। अरे बाबा पोखरी के, अरे बाबा पोखरी के छै राहु मछरिया आई खेतै पहुना, आई खेतै पहुना। दिल्ली बम्बई छोड़ू राजा मिथिले में रहुना, दिल्ली बम्बई छोड़ू राजा मिथिले में रहुना। आई देखियो जे हमर बेटी केहन ढल्ली है का, आँय जे दुनू बहिन जे है लाले लाले साड़ी पहिर लेलकै, आँय आ नेमहन में बौआ पोता तेहने है का, आँय ओ दुनू नेमहन जे है ब्लू ब्लू पहिर लेलकै। हमरा तऽ बुझाइ है कहीं बीच में जे है ब्लू पानी पानी ने भऽ जाय बात। क्या मन लगता था? मन क्या नहीं लगते तो आए भरि दिन तो सासुर में रहबे करे छी आ एक मास ल नहीं हरैले तो मन नहीं लगते हमरा यार। ई हमरा तो भाई आप बिनु तो मन ही नहीं लगता था। अच्छा अच्छा क्या किया लागत मन अहाँ के हरदम जो घर में घुसल रहै छलियै त मन केना लागत हमरा बिना? एहि दुआरे नहीं मन लगता था। खैर ई सब बात छोड़ू। हाँ। नाश्ता पानी लेने आओ। नाश्ता पानी? हाँ। नहीं नाश्ता नहीं करेंगे। तो नाश्ता नहीं, भूख नहीं नहीं भूख नहीं लगा है। तो कथी ला अहीं कहू? हमरा पानी हमको चाहिए बस पानी। हाँ अच्छा ठीक छै लगाबै छी, आते रहो क्या? ठीक है ठीक है। ओह पेशाब लग गेल, हम आबै छी कऽ के। रौद में बैसल बैसल मन गोहच गया। साहू तो गेले बाहर, घर अखन खाली है, जाइ छी घरे में आराम करब, रौद में माथा गरम भ गेल। गर्मी महीना में एहने घर में आनंद आबै है, ठंडा ठंडा हवा बहल, मजा आ गया। जा यार देखिए देखिए अच्छा सुनो कथी बुझियो, हमरा घर वाली के एको रति चिंते फिकिर नहीं है, से घर वाला कत्ता या एक गिलास पानियो दिया इनके। दीदी मसाला पीस रहल छै, मछली बनतै तै दुआरे आ पानि ल के अपन दुल्हा ला हम अहाँ ला नहीं। अरे बुझलिए राखू पानि, अरे एम्हर आओ एम्हर आओ। की करै छी अहाँ, की करै छी? अरे की करै छी, थकुच देत अगर देखला त। अरे के थकुच देते? दीदी दीदी की करते? दीदी जाने नहीं है से अहाँ हमर सर लगबे, अहाँ के हम जीजा लगब। अच्छा आ साली जीजा के की प्रेम होय है से तो बुझते त हेबै अहाँ। अच्छा बुझते छियै किया नहीं? अगर दीदी जे देखते न त बढ़िया जी अहाँ के बुझा जायत। आ जे 3 फीट के छी उ 1.5 फीट के कहि देत अहाँ के। तोरी बहिनी अहाँ के से कोन पछता है, अहाँ के त से भुटबे है, जनैते हम छी हमरो से छोट अहाँ के। अहाँ के कहके मतलब की? अरे ओई में तो मोनो नहीं लागत है, छुछुने रह जात है। हां हमरा में बड़ मन लागत है। अरे तोरी बहिनी सारू जरे मौगी आबै छै रंगक रास खेलैया। हैं हैं मौगी हैं सारू हम त अहाँ को या की यो की भेल? जा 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 हमरा घर वाली सारू मार ये हैं हमरा घर वाला क्या लू? अरे साली लगते साली साथे हंसी मजाक नहीं करबे त ककरा साथे? हंसी मजाक होय छै बैस के रंग रस खेलला से होय जाय, जेना खेले छलै रंग रस। अरे साली खिसिया दूर जा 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 हे चल चुप जा सारू जा हे सारू बेसी अथी नहीं करू। हे सारू ना करबियो। हे कथी छियै? कथी छी? मेहमान की रे? अरे बड़ सारू छी अहाँ के, बड़ सारू बड़ नै होय छै, हमरा रंग रस खेलल जाइ छै। हाय जिन्ना तक जा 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 हे हे बेसी बात बेसी बात कल दुनु को के बुझ लगाम के कस के रखिए, कस के रखिए, नहीं तो दिखा देंगे। अरे साली लगेगा, मजाक नहीं करेंगे, मजाक करेंगे तो आप बाप रे बाप। पहले कहै छलियै कि फेर घर में ने गुआ गिंजन कहती। अरे क्या होगा, हम साली से कहीं मजाक कर रहे थे। हाँ हाँ ही आइए हमको कहता है साला तुमको गांड फाड़ देंगे। कहेंगे नहीं, खराब तो गांड फाड़ेगा, खराब काम देखे मजाक कर पकड़ के चाप पकड़ के चाप बात की भेल छै ने कहू। जना भाई के घर वालिया घर वाला में खेलै छै तना खेल छै लोगन रस को के मे रे सारा दुआ रे। तो हमरा गुस्सा, हमरा गुस्सा के चढ़त। हां उ त भाई जा जते गुस्सा चढ़ती रे सारा दुआ रे। तू हमरा बहिन के देह में लड्डू के चीनी के लड्डू लागल छै कि तू चूसला चल जाय छै? हां गे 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 केहन बात करे छै, जिंदगी भर तो तोरे से बन के रहबो ना। अरे साली नंग एलिए साली से मजाक न करबे, हमर से आरे केकरा से मजाक छुछुआ लेबे तो। हां हाय रे कथी के घर में घेत भरल है? हाय न माने ना किया बात भरल बीच में? हाय ए बाबूजी अपन छोटका जमिया के समझाबो समझाबो। छोटकी बेटी लंग गेलिए यहां। हाय अपना भबै लंग किया नहीं गेली? अरे हम कहां गेलिए, सालिया जी गेल छलखुन पानि लके त खाली हंसी मजाक क लेलिए। दीदी हमरा से के पानी त पिए ने फिरे छै। ओइ घर में हमर दुल्हा छलखुन आ हिनका ला पानि लके गेलिए कहां से ने कहां जीजा के भाग तोरा अपना अपना से में हमरा तो से ने समरै हो, से ने तो समरै हो का ई छोड़ी पाछे लागल रे। देखिए बेसी बाजिएगा तो हम नहीं रहने देंगे अपना बहू के। एक जगह रगड़ा रहला से आईना रगड़ा रगड़ी होता ते दुआरे एगो आदमी के अपना साथ लय छका। आइ न मान चल चल। अरे हम नहीं जाएंगे, उसको ले जाइए। आप जाइए, हम काहे जाएंगे? नहीं नहीं के आ ठीक है कोया, आइ चलो। नहीं हम ले जाएंगे तो डांस काटेगा। अरे बथाना पर आबो त डांस नहीं काटत, दिनो के घूरा फुकने रहै छै, राइतो घूरा फुकने रहै छै का ओकरा ल जानो उ जेते है उ किया जेते के उ किया जेते तो हमरा किया जेतो ल जा ये तो कोनो एक आदमी चल जाओ झगड़ा छूट जाओ के पैसा रही जा ना चल चल ये चलू ना हम चलू ना चल। बिना मतलब के हमको बथाना पर रखेगा, मच्छर कटवाएगा। एक जगह जे रहबै त फेन झगड़ा फैल दू सारू में। ए चलो हम संगे चलू बथाना पर। बाप ठीक से रहो बाबू वाला भी माछ चरा जाएगा तो हमको बुला लीजिएगा। ठीक छै। हां तोरा एते तक बात हम बजा। हां दाय ब्याह ले आए मछली आउ का रहू मछली त खराब हो जेतो। साली जी की कहलाऊ बथाने पर रहो आबि जा माछ के तरा जेतो। चलिए। हां ठीक छै। ढेर फाड़ देंगे। हाय अरे देखलिए ना शरम विचार न फेर हमरा परिवार हमरा के कोई जानकारी फाड़ देबियो फेर कोड़े चला सारू हमरा परिवार के घिचै छले साहू कहै छै। हां घिचल के खरीदे साहू त बेचारिया गाड़ी में गाड़ी में खड़ा है का माइक से देखलिए। हे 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 हां गल फेम भरल माथा में है हमेशा बेचारा के रात के भोगे बात कर शासन करला शासन हेबे न करला। नेमान सुनू न अब की करबै ओहन भइए गेलै त साली छै ने कहीं हंसी मजाक बेसी कर नहीं तामस करू कोई बात नहीं छै चलू तामस करे वाला कामे करे छै। चल चल जाबियो बैसू हम माछ बनाबै छी की बैसू हम दुनू बहिन माछ बढ़िया जे नहीं बने। आ जा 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 कहां लेने जाय छै बाबूजी हमरा? अरे यहां के हवा के रोज पर द रहल छी। अरे हवा त घरो पर केन केन बहै चले। अब बिना मतलब में भैंसी के तबेला में हमरा आइन के बैठाबै छी। देखियो देखियो यौ यहाँ तबेला में त हम रहै छी आराम करैत आय हमरा कुछ होय है आ त ठंडा जगह है का आराम से रंफ ल के सुतो सुतो मत जा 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 तोरी बहिनी नहीं पर बिछौना देखै नै छियै नै कुछो। आई भैंसी के खटाल में हमरा आबि के कहा यौ यहाँ बछा बिछौना पर हम रहै छियै। मछली भात बन जेतै ना त यहाँ के हम कहि देब तब तक हम कनी माल जाल के देखै छियै का बुझली। ठीक छै जाओ देखै छियै माल जाल भूखले है का कनी खिचड़ी टपकेबै तकर बाद न सानी पानी बढ़िया जका लगेबै जन बनहार जका तब तक आराम करू भैंसी के खटाल में जन बनहार जका बात करै छी का किस समझ में नहीं ओतऽ जाके हल्ला गुल्ला करै छी का। हम भेलौं नेमान आ नेमान के आनि के भैंसी के तबेला में छोड़ देलक। हां बुझा मनो नहीं लागैया करू त करू की एना करै छी साइड के बदलै छी साइड रहै त कुछ और बात रहै है। हेलो हेलो साली जी आप फोन क्या के लिए आए कत छियै? अरे कहाँ रहेंगे आपको बाबूजी ने देखिए ना हमको भैंसी के खटाल में मचना पर बैसा दिया। भैंसी के खटाल में रहू होते ओते पड़ल रहू आप दूर जाइए ये करती मने नहीं लगता है आपके बिना। तो खिसियाई किया छी तो? अरे खिसियाएंगे नहीं। अरे बचपन से लेके अभी तक जब तक आपको शादी नहीं हुआ था तब तक आप हमरे साथ रहे थे याद है कि नहीं? हाँ जीजाजी सब बात याद है। 3-3 महीना हमरा गांव में रहते थे याद करिए। हाँ, सब बात याद है। आ खटिया पर मच्छरदानी लगा के आ लालटेन बुझा के एक के मच्छरदानी में रहते की थे कि नहीं? हाँ हाँ रहे छलिए। आपको मोटकी बहन जो है हाँ। हमको एको रत्ती नहीं पसंद है। जा, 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 एको रत्ती नहीं। से किया यार? अरे से किया वो मोटकी है जो हमरा कन्या हाँ। सुते सुते कला में टांग हमको दे पे दे देता है तब 3 बार हम पात देते हैं 3 बार। छी छी के my के my. तो इसीलिए हमको वो पसंद नहीं है आप पसंद है। आप हमको पियरगर लगते हैं पियरगर। यो जीजाजी बिसर जाओ आप किया कि हमरो शादी भ गेलै हमरो दुल्हा छथुन। दूर छोड़िए सिया के सिया तो एको रत्ती हो नहीं होगा जो कर है नहीं मुते जो कर है तो उस सिया से पर क्या करिएगा। इसीलिए हम कहते हैं कि हाँ। कि आइए बैग सब लेके आइए हमारे मौसी गांव चलिएगा। यहाँ से भाग जाएंगे दोनों लोग। हाँ नहीं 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 हमर दुल्हा की करते या मार देते हमरा। अरे दुल्हा बुझेगा तब ना। हमर दुल्हा तो दुल्हा अहाँ के घर वाली खोज खोज के पीटत। अरे मोटकी से चोरा के आइएगा चोरा के देख लेते तब। अरे देखेगा काहे आप ओहरे ओहरे आइएगा ओहरे ओहरे। नहीं करो ना नहीं करू। देखिए साली जी नहीं तो हम व्याकुल हो जाएंगे यहाँ पे बमच बमच के कानेंगे हम भोकासी पार पार के। अच्छा ठीक है तो बैग साथ में लेना पड़ती ना? हाँ लेके आइए। चकला बेलनापुर में मौसा रहता है वहीं पे रहेंगे। अच्छा ठीक है अब चलो ठीक है। राखो चोरा के निकले हम दीदी से। रखते हैं रखते हैं, ठीक है आइए। आ मजा आयती, अब तो हमरा मोटकी से पाछा छूटत छूटत। आ गोरकी हमर साली जे या ओकरा साथे रहो बढ़िया जगह छेड़हारा खेला। देखिए ससुर जी हमर कता है। लोग सब को ये माल जाल माल जाल हैं रे, माल जाल खुट्टा पर बनना आसान है लेकिन पोसे में जे ढोरी ढीला भ जाय है हैं। ओकरा चोकर दियो, खल्ली दियो, सानी गुड़ा लगबियो, खिचड़ी बनबियो, बनबैत बनबैत बुझियो जे हालत पस्त भ जाय है, तब जाकर 2 सेर दूध दै है। ओहिना भ जाय माल जाल, ओहिना माल जाल भ जाय है। बाबूजी बाबूजी हाँ नमन कहाँ छथि? देख नहीं रहल छै खिचड़ी बना रहलियै हन, सब माल भूखले है अखन तक। कहलियन की हाँ कनी हम आबै छै झाड़ा फिर के। बुझियो यौ तो इहो बात हमरा से पूछम, हगबास लागल है जाकर हगि लिया। नहीं एहि दुआरे पूछ लेलियै कि हमरा खोजथिन नहीं, हमरा लेट से होय है, झाड़ के झाड़ा फिरलहुँ। बुझियो बुझियो तो जाओ जाओ, वहाँ के जे है कब्जियत के शिकायत है नहीं तो जाओ 2 घंटा बैठ के फिरूगा। ठीक है तब तक मछली भात भ जात। हाँ हाँ ठीक, जाओ फिरूगा झाड़ा। बाप के आयल हुआ हम झाड़ा फिरे ला जेबो, तोहर मोटकी बेटी आब तै रहतो आ चल लियो छोटकी बेटी के लऽ के। एहन नेमहान है से नहीं जाए। दीदी हां कहीं बाबू के बजा के आनतियो ना, आ तार के तनी माछ खा दूगो तरला हवाला तो जो ना बजा के लाबी ना, बजा के ले ना बिया। हां ठीक है दियो ना हम जो जल्दी रखने रखिया। अच्छा ठीक छै, हां जल्दी छियो। हां चल लेबो हम, जाय छियो चल लेबो हम। आब तो हम भेलियो न 2 11 रुक तो किदा किदा बुझक जीजाजी हमरा बुला लेलकै लेकिन अपने कतऽ अखन तक। साली जी साली जी चल ना। हां गेलो। तो विलम्ब नहीं करो विलम्ब नहीं करो, जल्दी सन चलू जल्दी सन चलो। चकला बेलनापुर चलू, हमर ओतऽ मौसा रहै छै, ओकरा 2 गो घेरारी छै, पुरना घेरारी पर अपना से रह, नवका घेरारी पर मौसा मौसी रहै छै। दीदी अरे दीदी के छोड़ू, अरे दुल्हो के छोड़ू, बाबूजी अरे बाबूजी के तो गोली मार दियो। चलू चल चल रो बाप चैती झाड़ भ गेल से तते से बाप रो बाप चैती झाड़ तते भ गेल। नेमान की भेल पाछू तखन से हल्ला करे छी? दूटा तरल माछ खाउ ना, देखियो तरल ये ई तरल त बढ़िया ये। आ कहलिए फोफी के जो बाबू के बजा आनही जे दूगो बाबू तरल खा लेथिन की। हां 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 अबै छी सासु लोग खाइ छै पियै छै की। खाउ खाउ आ देखियौ नून तून केहन छी। ए मस्त लागैया। हां मन होइ छै एके बेर मुँह में हम नीके बनाबै छियै। बहुत आदमी के देखबै खाना बनाता धीरे धीरे करत। एक हम हिनका हाथ से केना खोबै, नेमान छथिन हमर। ए त की हेतै खबै की दुनू बहिन के थारी में बैस के खबै। बाबू के पहिने खुआ दै छियै दूटा तरला हाई में से। बाप रे बाप इज्जत 25 टा माटी मिला देलक, नाक कटा देलक, कान कटा देलक। जा बाबू बाप रे बाप की भेलो? इज्जत जानतियै कि छौरी एहन किरदान के होइतै त सोरिया घर में ओकरा जे नून चटा के मारि दितियै। बाबू भेलै की बजबो त नै ने बुझबै। के तोहर घर वाला एकर परिवार के लक भाग गेलै। तोरी बो गे my गे बौ गई बा बौ गई बौ। करिया ना लड़ाई और कल लड़ाई करियौ ना। के बाप रे बा गे धोचिया हमरा से भेटलौ गे गे जीते बौ गई बौ गदारो गई बा। आई बहुत पता हमरा बहिन के पाछा पाछा लागल रे। गे गमा घला के ओ बाबू ककरा देख के रहबै हो हो से हो सहोदरा बोहक पोता गे my गे। गे तो हमरा की कहै छ गे? आय संभाल के ना अपना की गे हमारा जाकी हमारा से ओई छौरी के आगा पाछा अकेले रहई हो ओ बाबू ओ के बौ गई बौ गई बौ गई गदारो बाबा आप जी की करब, आप हमरा फांसी लगा के मार। जा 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 मारा मारा दा के करब ई की सुना हमरा मारा दा। मुने जिया बहु बीते है भाई के डोल में कूद के। देखा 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 आओ नमहा बाप रे बा यौ अखने डोल में पानी भर के लेलियै हन पानी गंदा कर रहल छियै आ या में डूब के जे मर जेबै त पानी सब महक जेतै। बाप रे बा बाबू हो बाबू हो काका बाबू मुंह देख के जीवे आए बाप रे ककर मुंह देख के जीवे बाबू हमरा सुना आ काका सुरतिया देख के जीवई हो बाबू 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 कि हम ककरा देख के बस बस कुछ जाय सोच विचार के हम बतिया बतियाबै छियौ का देख आब जे कल्ला खिला से कुछो नहीं होतौ का बुझले। तोहर से जे हिनकर परिवार के लऽ के भागि गेलै आ हिनकर परिवार जे तोहर से के लऽ के भागि गेलै तब आब तू जे विधवा के जिंदगी जीबे आ यहाँ नमहा नहा जे ररवा नहीं तऽ बौआ छिछिया तो बाबू करिए कथी की करबे बाबू। ताहि दुआरे कहि रहल छी कि हमरा माथा में एगो जे तरकीब आयल हन। तरकीब? हाँ कौन तरकीब? तरकीब आयल हन कि आब तऽ जे तोहर से जे हिनकर परिवार संगे भागि गेलै तऽ बढ़िया होतौ कि दुनू आदमी विवाह शादी कऽ ले। ई घरवला तोहर बनि जेतौ आ कहीं घर तू बनि जेबही। की कहै छौ? हाँ सही बात कहै छियौ बाबू। दिमाग तो ठीक छौ हमर बहिन तऽ मार छी हम जे साउस लगबै आ बियाह केना की चाहै छै गे फेर तू की चाहै छै 7 कट्ठा बेच के फेर सारी तोरा कऽ दियौ दोसरा आय तोरा कहले कि हम बहिन दमाद से बियाह कऽ लियौ गे तऽ की करबही आब जे तोर से छिहत्तरा भागि गेलौ तऽ आब की करबही। इहो बेचारा जे ररवा नहीं तऽ बौआ तऽ हमरा देखल नहीं जायत आ तू विधवा नहीं जिंदगी जीवे सेहो नहि हमरा देखल जायत। ताहि दुआरे घरेमे रहि जो दुनू आदमी से बनि जो बस और की चाही। लेकिन ई सिंदूर के की करबै जे मांग में लागल छी। ओहि सिंदूर पे की लागल है 2 रुपया के सिंदूर मेटा दी बुझली कि नहीं अहाँ 5 रुपया लगा दिया आनि देबो सिंदूर के हम की सिंदूर हम की करबै सिंदूर की करबै सिंदूर लऽ कऽ हिनका मांग में जे अहाँ भरि देबै ई अहाँके बहू बनत आब बुझलियै। लोक सब तऽ हँसतै खूब रोड पे हँसतै कथी लए हँसतै कथी लए यौ आ तऽ बाप हम छिड़ाली से दोसरा किया हँसतै। जा जब दुनू आदमी माछ भात खा कऽ तैयार होकर रहू ठीक है संझिया में दुनू के ठस लगाई हम करा देबो। जो जो जा पाहुन माछ भात खा कऽ तैयार रहू तैयार रहू। आ यहाँ सब की टुकुर टुकुर तकै छियै कोनो हम गलत बात कहलियै बेचारी हमर बेटी ई जे मसोमात बनि कऽ विधवा बनि कऽ जे बहू अयतै छिछियतै हमरा देखल जाय आ ई नमहनमा जे ररवा रहैत बहू अयतै से हमरा देखल जाय। ओ तऽ हमर बेटी भागि गेलै अब एकटा जे अगाड़ीमे रहतै सेकरा हमरा जे दुख देखल नहि जायत ताहि दुआरे फैसला लेलहुँ हँ जे दुनू विवाह शादी कऽ कऽ अपन घर बसेतै। कोनो गलत बात कहलियै कहियौ तऽ अहाँसभ।